घूमै के मोन भेल। पापा कहलियै, पापा घूमऽ के बड़ा इच्छा होइया, कतौ जायके इच्छा होइया, कतौ भेज नहि दियौ। कहलकै, रे छौड़ा, अखने ISC के एग्जाम देली, तोरा घूमऽ के कहिया मोन करै छौ रे? हम कहलियै, पापा सबके इच्छा होइ छै, हमरो इच्छा होइया। दोस्त बहिन सब जाइ छै दिल्ली, कलकत्ता, केओ मुम्बई घुमै लए। हमर बाप अगर गामे में काज करै छै खेती पथारी, तऽ हमर इच्छा नहि, हमर शौक नहि जे बाहर घूमऽ लए जइयै? पिताजी बेचारे कहुना तैयार भेला, 1000 टका हमरा देला। ओ बाबू, एकटा ट्रेन जाइ छै हमरा दरभंगा सँ जनसेवा, जकरा जननायक एक्सप्रेस अपना सब कहै छियै, 5 बजे साँझ में जाइ छै। पूरा बोगी जनरल छै। हमरा पास टिकट नहि रहै अवेलेबल, टिकट के कारण हम चलि गेलियै वएह में बैस कऽ। जखन पंजाब पहुँचलियै तऽ ओतऽ के गजबे स्थिति देखलियै, बड़ा अपन मिथिला के याद आबऽ लागल। कहलियै, न रहितो तऽ मिथिले में रहितै, पंजाब में नहि अयबाक चाही। आउ, ओतऽ के किछु एहन एहन चीज कविता के माध्यम से लिखने छी, अहाँ सबके सुनाबै छी। भैया, कनि पैड के साथ देबै। गजब शहर पंजाब देखलहुँ, गजब शहर पंजाब देखलहुँ। शब्द पर गौर करबै। गजब शहर पंजाब देखलहुँ, गजब शहर पंजाब देखलहुँ। कोठा ऊपर कोठा देखलहुँ, बिना पेनी के लोटा देखलहुँ, बाइक पर लेने मोटा देखलहुँ, बड़का बड़का झोटा देखलहुँ, गुरुद्वारा में भीड़ देखलहुँ, छोड़त हम तीर देखलहुँ, सुंदर सुंदर नारी देखलहुँ, पहिरत नहीं साड़ी देखलहुँ, छौड़ा सब खराब देखलहुँ, छौड़ा सब खराब देखलहुँ, पीबैत हम शराब देखलहुँ। ओ बाबू, गजब शहर पंजाब देखलहुँ, गजब शहर पंजाब देखलहुँ। जोरदार थोपड़ी हेबाक चाही अगर नीक लागल हुए तहन।